भारतीय जनता पार्टी के केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी मदीना में। जी हाँ, अहाँ सबके लगैत हैत कि मजाक कर रहल, किएक तेना भऽ केना सकैए। मदीना में तऽ गैर मुसलमान के एंट्री बैंड, आ ओहोमे बीजेपी के नेता भऽ कऽ, महिला नेता भऽ कऽ मदीना में अल मस्जिद अल नबी के सामने में नहीं, ई असंभव बात है। तऽ चलू हम अहाँके बता दै छी, ई मजाक नहीं बल्कि सही बात है। ओना अहूँ सबके कोनो मीडिया कोनो मीडिया से पता चलि गेल है कि जे मदीना में जे गैर मुस्लिम के एंट्री बैंड छल ओ 2021 तक छल, आब ओहि पर बैंड हटा देल गेलै। आ सऊदी अरब के क्राउन प्रिंस मोहम्मद बिन सलमान मदीना में गैर मुसलमान के एंट्री बैंड वाला बोर्ड 2021 में हटा देने रहे, लेकिन एहिके बावजूदो कोनो गैर मुस्लिम के एंट्री ओहिठाम अखन तक नहीं भेल छल, किएक तऽ किछु लोग बोर्ड हटा देला के बादो एहिके विरोध में छल। लेकिन इएह साल 2024 के जनवरी में स्मृति ईरानी, जे कि भारत के केंद्रीय मंत्री सेहो अइ आ अल्पसंख्यक मामला के मंत्री सेहो, तऽ स्मृति ईरानी सऊदी अरब गेल छली एहि विषय पर बात करऽ के लेल कि भारत से जायवला मुसलमान जे हज यात्रा पर जाइए ओकरा सबके लेल बढ़िआँ से व्यवस्था कयल जाय, बढ़िआँ इंतजाम कयल जाय, एहि सब विषय पर बात करैके लेल गेल छली। स्मृति ईरानी के संग में बी मुरलीधरन भारत के केंद्रीय मंत्री सेहो छलाह, आ संग में आईआरएस ऑफिसर निरुपमा कैतरू, जे कि जम्मू कश्मीर के निवासी छथि, ओहो उपस्थित छली। तऽ ई दूटा महिला आ एकटा पुरुष जे तीनू के तीनू हिंदू छल, तीनू जे से मस्जिद के सामने जाकऽ तस्वीर लेने, घुमलनि फिरलनि, जे कि एहिठाम जेनाइ बैंड छल। ओतबे नहि, सऊदी अरब में बुरका लगाबऽ के प्रथा अइ, मुदा एहिठाम अहाँ देख सकै छियै स्मृति ईरानी माथा पर साड़ियो नहि रखने, पूर्ण रूप से मंगलसूत्र, मांग में बिंदी, सिंदूर सब लगा कऽ भारतीय पोशाक में एहिठाम उपस्थित छथि। आ स्मृति ईरानी के जड़ में जे दू व्यक्ति और छथि, ओ दुनू आदमी सेहो पूर्ण रूप से हिंदू वेशभूषा में उपस्थित छथि। तबे ने स्मृति ईरानी मदीना के अहूद पर्वत आ कुवा मस्जिद, जे कि इस्लाम के सबसे पुरान मस्जिद कहल जाइए, ओहो देखलनि आ सब ठाम जाकऽ अपन तस्वीर सेहो खिंचौली। आब ई सब बात देख कऽ सऊदी अरब में किछु लोग तऽ विरोध करैए, मुदा एहिठाम जे प्रिंस के ऑर्डर है ओकरा के रोकि सकैए। मुदा ओहिसँ बेसी मिर्ची लागल है पाकिस्तान के आ बांग्लादेश के किछु कट्टरपंथी नेता सबके। ओना सऊदी अरब के प्रिंस के ई फैसला एहि दुआरे आयल कि अहाँ सब जानि सकै छी आबऽ वाला दिन में तेल के अजौरी लोग के कम भऽ जेतै आ पूरा दुनिया तेल के जगह पर आन ऊर्जा के तरफ अपन अपन रुझान लऽ जा रहल है या ओहिके खोज में लागि गेल है। ई सब देखैत सऊदी अरब के प्रिंस ई सोचलनि कि सब दिन अपने आप के तेल के ऊपर निर्भर नहीं रखक चाही आ एकरा घूमऽ फिरऽ के लेल पर्यटन के दृष्टिकोणसँ मदीना के खोलल जायके चाही, आ ई फैसला इएह देख कऽ लेने अइ। ओना भारतो में ई फैसला सुनि कऽ बहुते आदमी खुश छथि, तऽ बहुते आदमीके तऽ विश्वासे नहि होइए, तऽ बहुते आदमी नाराज सेहो छथि। लेकिन अहाँके केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। जँ नीक लागल तऽ वीडियोके शेयर करब, आ जँ विश्वास नहि होइए तऽ अहाँ गूगल बाबासँ जाकऽ पूछि सकै छियै। आ ई रिपोर्टके बाते जँ भारतीय मीडिया पर अहाँके नहि विश्वास हुए तऽ बीबीसी के रिपोर्ट सेहो देख सकै छी। आ हमरा जनैत ई प्रिंस के उदार विचार सराहनीय अइ। जय हिंद।